ओए ये गोरा की ये साई दुलारी गे। ये ये ला किछ ला ला ला। की दो अहाँ सबके? की ये लक्ष्मीनिया की देबही? जे तोरा पास हो से देबही, और कथी देबही? जे भिक्षा मांगे ले एलियो आ किछु दही ने। दान पुण्य कर। अहाँ सब भिक्षा मांगे वाली हलिए? ये गोरा की गे कते सुंदर लागे छै गे। गे ला ला। हमर देह के ला अहाँ छुए छी, हटि कऽ खड़ा रहू ने। गे आशीर्वाद दै छियौ, आशीर्वाद। भगवती करतौ 121 हेतौ गे। हाँ, 121 फूले फूल भऽ जतौ। ला किछु बुझले। दे जाउ। ये की दौ अहाँ सबके? ये कतऽ से एलियै हँ? ज्ञान सब छोड़ ना। कामाख्या से लिए हन, कमरू कामाख्या से। ओ, की सब लै छी अहाँ सब? जे तोरा खुशी से दे दऽ देबही से लऽ लेबै। हाँ। चेला। हाँ। लगै छै से दुलारी दुखी छै रे। आँय गे लक्ष्मीनिया, कैला चिंता में पड़ल छै? एते गहना जेवर लटकेने छै आ मन तोहर उदास हो। की करिए? जे दिक्कत छौ ना दिल खोल के बात, दिल खोल के। आ तोरा घर में जते कष्ट छौ से हम आर दूर कऽ लेबो, अपना झोरिया में धरबो आ लऽ कऽ आ चलि विदा जेबो। भऽ जेबो। अच्छा सेहो बाज बाज हाँ, बाज। हाँ। जते कष्ट छै सब लऽ लै छै झोरा मे। सब हाँ, धन संपत्ति रहते बेटा नहीं हेतौ तकरो हम आर एकदम कल्याण कऽ देबौ। हाँ। हाँ से तऽ घर में नहीं यऽ, हमर घर वाला मजदूरी कऽ के आनै छै। देखै छियै अखन अलियै ने, अखन आबै गहूँम के बिछै छियै तब पिसबै तब रोटी। कहलियौ ना। हाँ। कि बड़ दुखी छौ अंदर से। हाँ, हमरो लागल जे हाँ। सही में दुखी छै। बाज तोरा की दिक्कत छौ? टेंशन नहीं ले, तोहर सब कष्ट के निवारण भऽ हाँ। जतौ। सुनू ने, अहाँ सब बैठू ने तब हमरा जे छै से। ला बिछा। हाँ। ला ला ला। बैठू। आ सुन ना, लागै छै हमरा लेल अहाँ सब भगवान अयलहुँ हँ। आ कने देर बैसब, जे देबे के हेतौ दीहे, हम सब चलब। चल जेबै। हम सब सबके अंगना में नहीं जाइ छियै की। हाँ, हाँ। बैठू। हाँ। बैठू। बैस जा रे। बैठू। बैस। हाँ। की दिक्कत छौ बाज? दिक्कत की रहतै बहिन दाय, दिक्कत तऽ देखते छियै हमरा हालात जे छै से, मन के बात अहाँ बुझिते हेबै सब। गे सै दुलरी, हाँ। एते गहना जेवर लटकेने छै आ तब तू कहै छा जे हम दुख में छी, कष्ट में छी। भाईजी अहाँ तऽ मन के बात, अहाँ सब भगवान छियै तऽ बुझिते हेबै ने हमर। से तऽ बुझै छियौ ने, लेकिन लागै छौ तोरा भीतर सँ बड कष्ट छौ। हाँ से तऽ छै बहुत कष्ट। कष्ट तऽ इएह यऽ हाँ। जे भरि दिन हमर घरवाला मजदूरी करै छै तब आनै छै, तब या जे छै से बनबै छै खाइ छै। जाहि दिना काममे नहि जाइ छै ओहि दिना दुनू प्राणी नमक पानि घोरि कऽ आ गिलासमे लऽ कऽ पी कऽ सुति रहै छै। जे सब जानै छियौ, हमर दिव्य दृष्टि सब देख रहल हो, तोरा एको गो धियो पुता नहीं हो। कि सही बात हो कि नहीं बता? हाँ। से सही बात हो कि नहीं से पहले बता। से अहाँ केना जानलियै? हम सब जानै छियै। गे हाँ। साई दुलारी, हम सब अंतर्यामी छियै, सब किछु अपने अपने मालूम भऽ जाइ छै। एक बात इधर सुन। हाँ, एक सुन। दिन जे तू खाइत रहे हाँ। तो ओहिमे एगो शीशा पड़ल छलो। हाँ हाँ। आँय? हाँ पड़ि गेल। केना जानि चलो गेलियै फिर। हम इधर सब? सुन, हाँ। एक बेर जो तोर घर वाला एक्सीडेंट करे से बच गेलौ। हाँ हाँ। आँय? हाँ एक ओ बेर। नीक कर्म केने छलौ ताहि दुआरे बचि गेलौ, बुझलीही? नहीं तो तू सुहागिन से विधवा भ जैते। अहाँ सब बहुत अंतर्जामी आ छी। तोरा जे घर में हो क्याल करिश्मा भेल हो, बुझली? हाँ। तोरा अगले बगल के लोग जे बुझाय हो तोरा पर लागल हो। केने छौ? आ तोरा बियाह के 22 साल भेलौ ना? बाज ना, बाज ना गे, बाज। जे हमरा सब बुझै छियै। अहाँ सब केना जानि गेलियै? जानबै नहि। कमरू कामाख्या माँ के आशीर्वाद से, बुझली? की कहूँ, 22 साल भऽ गेल हन, पूरा समाज लोक हमरा बाझिन कहै छै। नहि होइए हमरा बाल बच्चा, तऽ दुइए प्राणी छी केहुना कऽ। टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले। हम सब सबके घर में आंगन में कदम नहीं रखे छियै। जेकर तकदीर खुला वाला रहे छै तकरे अंगना में हम सब कदम रखे छियै। आ जेकर अंगना में जाइ छियै हाँ। ओकर किस्मत चमका दै छियै। चमका दै धन छियै। छी भगवान। सब दुख के हर लै छियै, कष्ट के दूर कऽ दै छियै। अहाँ सब हमरा लेल भगवान एलहुँ। बहिन दाय, ई दुनू गोटा के छथिन? हमर सबके चेला छथिन। ई भेलखिन बलगोबना, ई भेलखिन बेलुआ। हाँ, हाँ। हमर ई हमर सब भेलखिन आदमी गुरु। कामाख्या से एलियै ये आ गाँव में कल्याण करै आ छियै। एतबे नहि, 12 साल तपस्या केलियै यऽ तहन ई जानकारी भेटलै यऽ आ ई गुण के प्राप्ति भेलै यऽ जे तोरा सब जैसन दुलरी के हाँ। कष्ट के निवारण करै छियै। बहिन दाय, तऽ एते दिन से कतऽ छलियै? किया नहि एलियै दुखिया के दुख हरै लेल? ये जहन तोरा तकदीर के ताला खुला वाला रहता तहने न तोरा घर में एबो। अपना केने नहीं किछु होइ छै, जब समय बदले वाला होइ छै तऽ अपने आप लोग अपने प्रकट हो जाइ आप छै। लोग प्रकट हो भगवान जाइ दै छै। छथिन ना तऽ छप्पर फाड़ के आ लै छथिन तऽ छप्पर उघार के। नहीं नहीं, छप्पर उघार के नहीं, हमरा दै के ये तोरा देबऽ वाला छथुन गे भाई दुलारी, साईं दुलारी। तोर दिमाग कह रहल हो, तोर माथा के लकीर कह रहल हो। हाँ। बुझली हाँ। कि तू आब अमीर बने वाला छी। हैं? बुझली? आ तू जे बाजिन छहीन हाँ। से लागैया जे की मलकिनी तोर गोद भर गुरुजी। जतौ साल के अंदर में। साल के अंदर। आ बेटे है तो बेटे। हाँ। बहिन भाई, अब हम ये होरिल बाबू खेलेबे, होरिल बाबू। जे लाल होतौ लाल तोरा। आब हमर अरमान पूरा भऽ जेतै। गोदी में होरिल बा तो होरिल बा। हाँ। एगो अरे एकटा बधैया हो जा, अब तो एकरा हेबे करतै। उठा बधैया उठा। मांगे नाना जी का करेली, बधैया मांगे नाना जी का करेली, बधैया मांगे नाना जी का करेली, बधैया मांगे नाना जी का करेली। बहुत बहुत धन्यवाद। आब तो हमरा पूरे समाज से ताना से हम आब मुक्त भऽ जायब। ये एतबे नहीं, तोरा सब कुछ बताबऽ पड़तौ। जहन तू बतेबे नहीं तहन हम तोरा दुख के इलाज केना करबो। डॉक्टरों के पास लोग जाइ छै तऽ अपन दुख बतबै छै तहने ओ सुई दै छै या दवाई दै छै की। बहिन दाय, हाँ। हम की बताउ, जे हम बतैतु रहे से ओहिसँ कए गुना अहाँ सब खुद जानि रहल छी। ये ई जानि रहल छी कि तू कष्ट में छै। अब तोरा घर में नून छौ कि नहीं, तेल नहीं छौ, से हम सब की जानेंगे की। तो खोल खोल के बताबऽ पड़तौ ना। तोरा बहिन घर दाय, में की की हो? की की हो? घर में तऽ बतेबे केलहुँ जे किछु नहि छै। देखियौ इएह जे छै से अनाज छै जे। अच्छा उ सब छोड़, और जे छै सुन से देखियौ हैया हमर घरवला आनै छथिन तऽ कुछ जे छै से बनाबै खाइ छियै। एक एक रुपैआ जमा कऽ कऽ या कानमे लऽ लै छियै, बाप रे हैया बाप। गलामे निशानी मंगलसूत्र ए। बना देलखिन हन। आ, नैहरा के देल छौ? हाँ, ई जे छै से हमर दूल्हा देलखिन हन, आ ई मंगलसूत्र हमर माय देलखिन हन, आ ई मंगलसूत्र हमर भाउज अच्छा ई सब छोड़, किछु पाबऽ के लेल किछु खोए पड़ै छै आदमी से तऽ जानले छौ। हाँ। की तऽ आ की हेतै से अहीं से हमरा बतेबै तब ने हम आब जानबै। की हेतै देख, अब कोने धने से कुछो नहीं होतो। ई सब आंसू पोछ। हाँ। बुझली? आ किछु खर्चा कर। बुझली? आ सब दुख तोर हरण भऽ जतौ। बहिन दाय, हाँ। एको गो तो रुपैआ घर में नहीं छै तो हम गे रुपैया के मारना गोली, रुपैया के मंगई है। तोहर जे जेवर गहना सब जे हो सब उतार के ला। हाँ, बुझली? देखी ने एकरा आ देखी सबके, हाँ। तोरा घर में जे हो गगरी उखड़तौ, गगरी। गगरी, गगरी। 12 बजे रात में जे हो कम तम घैल उखड़तौ। सुन, घर में अपने तम घैल कहाँ से अइते? रे ना क्या समझाबै छै? आँय? नीक जकाँ न समझ, एके बेर जे कहबै उतारा लेल हाँ। तऽ जुलुम भऽ जतौ। धीरे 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 धीरे। हाँ, हाँ, अपने से मंत्र एकरा नहीं याद छै तऽ कहलकै कि अहीं मतलब कि बता दियौ। हाँ, वएह कहलियै। कहलहुँ हाँ। कि अहाँके तऽ मालूमे यऽ कि बिना खर्चा के किछु होइ छै ने। हमहूँ सब जे जादू टोना करै छियै केकरो विध विधान तऽ खर्चा होइ छै ने। अगरबत्ती, सलाई, प्रसादी बतासा सब चीज लगै छै ने की से तऽ हाँ। बहिन जी अहाँ कहै छी बात तऽ तऽ ठीक तो कहै छै कि हमरा पाइ नहि है की हँ, एको गो रुपैआ नहि छै आ हमर घरवाला जे मजदूरी कऽ के अयलै हन से ओहो गेलै हन चौक पर सब्जी लाबै लए तऽ एको गो रुपैआ हमरा गे हाथमे गे नहि छै केमरो हेतौ दनदनाइते तब दनदना हाँ। आ सुन हँ तोरा सब कष्ट से निवारण होय के छौ ना हाँ बहन जी हमरा कष्ट से जे छै से सबटा उगारि दिअ हमरा हाथ जोड़ै छी अहाँ सबके तीनू आदमी के पैर पकड़ै छी आ ना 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 तोहर सब कष्ट के निवारण भऽ जतौ आराम से बैस आराम से एकटा बात बतो हाँ सुन ना हाँ बोलू ने हमरा दया आबि गेल तोरा पर हाँ देखै छियो कि झोपड़ी के घर छौ एकटा ई घर छौ ई बड़ इंदिरा गरीब छै ने इंदिरा आवास में मिललै ने तऽ इएह बनेलियै ओहो आधे बनल छौ हाँ सुन ना कहलियौ कि हाँ तोरा घर के अगल बगल में कोनो धनक्कर आदमी छौ जेकरा अपार धन होय घर के हाँ आ बताबै छी आ जेकरा से तोरा इन्ना होय हाँ आ फुलचनवा काका छै ने हाँ। ओकरा दू मंजिला कोठा छै छै ने हाँ हाँ आ ओकरा जे छै बहुत बगीचा सब छै हाँ आ ओकरा धन संपत्ति के कुछो नहि कमी ये हमरा बुझल छै बुझल छै तैं तोरा से पुछलियौ आ कहलियौ हाँ। कि तोरा से एना केले रहै छौ ना हाँ नहीं देखऽ चाहे छै कहै छै ई बचनिया तू हटले रह, हमरा पुतोहु सबके बाजिन के लागि बच्चा नहीं छौ तैं हाँ। अच्छा साल भर के अंदर तोरा भऽ जतौ आ जानै छियै बहिन अगर गेटो पर गेलहुँ ने तऽ हाय हाय कुछो मांगैए लए ओकरा से कहै छै कि जे कुछो खाय लए मांगै लए आयल चाहे कुछो अने पानि मांगै लए आयल ताहि दुआरे हाँ। नहि टपऽ दैत रहै छै। सबके कारण है गरीबी बुझली हाँ हे आ एगो बात गुरुआइन जानै छियै हाँ। आ जकरा धिया पुता नहि होइ छै हाँ। तकरा तऽ बझनिया नामे धेने रहै छै हाँ। आ ओकर मुँहो देखै लए लोक नहि जाइत रहै छै ने जे हाँ। बझनिया छै बहिन जा ठीके भाईजी कहलखिन हँ तऽ सुन ना आँय तोरा एकटा बड़का बात कहऽ जा रहल छियौ हँ कहू ने ध्यान से सुनी कान इम्हर ला आँय कहलियौ हाँ। ककर नाम लेले छलियै जे धनकर छौ फूलचनमा काका सुन ना धीरे बाज ना आँय कहलियौ कि ओकर धन संपत्ति तोरा रातों रात तोरा घर में चाही अच्छा तऽ ओ केना अयतै बहिन दै ये तू हमरा पर छोड़ ने गे से ओ नहि टप्पा दै छै हमरा बहिन दै ओ धन संपत्ति हमरा देतै भाईजी आँय ई तऽ बुझबे नहि करै छै तू ओकरा घर में चोरी करऽ जेबही तहन ने हम जादू से टोना से कऽ धऽ कऽ ओकर सब सामान ओकर मंजिल जे छै दू मंजिल सेहो ढहि जेतै आ सब सामान रातो रात तोरा घर में भरि जेतौ एहनो भऽ सकै छै हाँ गे एहनो भऽ सकै छै कि हम सब जे चाहबै से कऽ देब से आ केतना के तऽ सेठ बना के छोड़ि देले छै राज अखम राज भोग रहल छै अखम हमर राज सबके अभी तक नाम लै है ठीक है बहिन दाय हमरा जे रातो रात अहाँ जे छै से धनमान बना देबै धन दऽ देबै तऽ हम प्यार पकड़ै छी अहाँके। प्यार पकड़े आगे। पैर पकड़े के नहि काज छै टेंशन नहीं ले चैन से बैस ए, सुन सब दुख दूर भऽ जेतौ तोरा धनो हेतौ आ एगो संतानो नीक संतान। जन्म लेतौ हाँ। हाँ। धनो बताउ होतो ने हमरा पुतो करण होतो की करऽ पड़त से हम करम बोलू ताहि के लेल हाँ। हमरा भगवती के सुमिरन करऽ पड़तै ने सुन न रे हाँ ई बेलुआ तक ई समझा के कहबै तहन न दुखियारिन छै रे तऽ गुरुआइन अहीं ने समझा कऽ कहबै तऽ हम समझा के जे बजबही तहन ई समझतै तऽ अहीं समझाबियौ ने हम तऽ पाछू से छी ना दुखियारिन छै बेचारी दुख में मातल छै हाँ बहुत एकरा दुखियारी कुछो छी नहीं पता है आगे की होते पीछे की होते बेचारी बीच सएह में ना। फसल है हाँ आब हाँ, सुन। हाँ। उ जे भिखरिया आयल रह हाँ हाँ भिखारी महतो ओ। जकरा मौगी के बच्चा नहीं होइत रह हाँ, अपने आने गेलै 1 लाख रुपया सरकार ने की हाँ। आ हम सब हाँ। दया क क हाँ। ओकरा भर कोरा के बेटा द के आ 85,000 रुपया लेली कहाँ 1 लाख लेली बहिन दाय हम 50 कहाँ से 50,000 रुपया लेबै अहाँके ये कहलहुँ ने तोरा से के 50,000 मांगे छौ गे वही ना ई अपने पर रख लेलकै देखियौ ने ई अपने तोरा से पर कहा रख लेलकै हम तो पाई के बातो ने पाई के कहलियौ हाँ। हाँ कोई आदमी के बात कहलियौ तोरा तोरा से पाई थोड़ी मांगे छियौ तू तो दुखियारिन छै हाँ। हाँ आ बाप रे बा उ फूल कुमारी जे आयल रहे ओ ओहि गांव के बगल में जे छले जेकरा पेट में एते बाबा सुई राख देने रही डैनिया हाँ। की आ? आ लेकिन बड़ मेहनत पड़ल है ए लेकिन 25,000 रुपया जे मंगने रहियै तो अपना मन से हमरा 30-35 हजार रुपया दऽ गेल आर गुआइन हाँ। हम कतऽ से 30-35 हजार रुपैआ अहाँके देब? ये तोरा से पाई के मंगे छौ, देखी न, समझबी न रे बेलुआ। वही ना। अहाँ से पाइ नहीं मांगैया हमर गुरुआइन। हमरा एकटा देलक। बात कहलियै हुआ कि एहनो एहनो मैरेज के हम सब देखै छियै हाँ, हाँ। दुखियारिन के। हाँ। तू तो दुख में मातल छ, माया ममता लगैया तोरा, देखै छी तऽ मन होइया कि बोकासी बात कनि कैंती। हाँ, सुन न, तऽ कहलियै हुआ कि हम देवता के गोहारै छियै। अगर तोरा काज कराबे के हेतौ ने। हाँ, कराबै के छै ने। सुन। आँय? काज कराबे के छौ ने। हाँ। ज्यादा नहीं, पाइ नहीं मांगे छियौ। हाँ। किछ किछ खर्चा लगतौ। किछ किछ कुछो नहि छै खर्चा, या एते मानै छै गेहूँ। ये ई सब हम नहीं लै छियै, एकरा रख। आँय? ई तू ही खाइहे। बुझली? ई सब नहीं लै ई सब छियै। रख। आ हमरा तो की देबे गे? हम वही तऽ ना। दुनिया के दै दै छी। छियै, हमरा सबके की देबे तू? देबही तू अपना देवी देवता के, हमरा ई ऊपर के- भगवान के कि हमरा ई कहाँ की देबही? हम सब ओकरा लऽ के पूजा करबै गे? की हो पूजा हाँ, करबै हम पूजा सब? नहीं करबै गुरुआइन। सुन ना। कहलियै ओ बेलुआ कि एकरा गरीबी देख के हमरा बड़ी दया आयल। एक बेर अपना देवता के गुहार करही ना जे कहूँ कल्याण भ जाए। कहतै तहन ना। हाँ, करू ने गुहार। बाज न करियौ। हाँ। ठीक छौ, हाँ, चल अरोध। अरे दिया। हाँ। अरोध। चल। कमूरी तुलसी जल सजल आबि गेलौ, आबि के गेलौ। मालिनी आबि गेलौ। ला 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 ला, जल्दी कर, जल्दी कर। नहीं, ई केना देब? ई हमरा पति के देल छै। दिन के ताला खुला वाला छै, जल्दी ला ना। हमरा एके गो छेबे करम, केना दो दो? ये तोरा कते भऽ जेतौ कि पहिन नहीं सकबे। ला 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 ला, जल्दी कर। के महामाई सानक देवता ये आरो जल्दी कर ना। ला ला, ला, ला। दिशा से दिया ने। चलल ला, ना। मालिनिया छौरी पछिमे दिशा से हारी गेले तौना ला, ला, ला। मालिनिया ला, बाबू, ला, छौरी जल्दी। गोदी जल्दी कर ना, एकरा लगा की करऽ पड़तौ तोरा, जल्दी कर। ई हमरा पति के मंगलसूत्र छै, निशानी। ये तोरा बहुते भऽ जेतौ, तो ला ना, जल्दी कर। मालिनिया छौरी गोदी के बाला का बना गे हरी गे। जल्दी कर ना, जल्दी। तौना। एक मोरी तुलसी जल सजल छौरी के माली। ला ना, ला ना, जल्दी कर ना। अब अब ई रह दियो ने, माफ करू, वही में काम कर दियो ने। ला ना, जल्दी कर ना। हम तोरा ई देब आ चलब हम दोसर जगह जाके या। ओ फेर हमरा वापस दऽ देबै? तोहर काज करब ना उमर जाके, ला ना। ई फेर दऽ देबै ने? ए उ ला ना जल्दी। अच्छा, कान में कान में कान, जल्दी कर ना, जल्दी। बहिन दाइ, दऽ तऽ देलहुँ कान वाला, ई छोटे छै, रह दियो ने। ला ना जल्दी, एते बरखा तोहर तकदीर के ताला खुलल छै, जल्दी कर ना, किया टाइम ना और वेस्ट के लेते। नहीं, ई नहि देब, ई रह दियो। जल्दी ला, जल्दी ला, जल्दी। भाग रे, एकदम ना, चुप, जल्दी कर, जल्दी। केते देर केने छै, ला ना। कान किया रहल छौ? किया कान रहल छौ? किया कान रहल? छोड़, दऽ दही, दऽ दही, चल। अपना सब एकरा नहीं लेके, धन दौलत नहीं लेके है बेटा। ना। चल। ला ना के, जल्दी चल, कर ना। चल, जल्दी। एना नहि रे कर। जल्दी कर ना। चल, एकरा नहीं लेके है। जल्दी ई कर, दू जल्दी। रुपया के सामान ला सोचे है, जहाँ करोड़पति बनते त तू हमरा दऽ देबे गे? नहीं। नीक संतान ये सब दुलरी। ला ला ला, जल्दी कर, बेटा जल्दी। जे होतो त तोरा कमा के खिएतो कि हमरा कमा के खिएते गे साई दुलरी? आय? आ सुन। हाँ। दै छियौ। हाँ। ठीक छौ? हाँ। बढ़िया से। एकरा ल जाके बिछौना पे बीच में राख दी। नहि, बीच में नहि छै, कात में छै बिछौना। अच्छा बिछौना के बीच में रख दिए। हाँ। आ चद्दर से एकरा झाँप दिए, ठीक छौ? आ तकरा कइने देर बाद देखबे कि घर बिछौना पा या गहना जेवर भरल या। ठीक छौ? सच्चे कहै छियै? हाँ हाँ, सच्चे। आ के मारे ए, तोर त किस्मत चमक गेलो जब चमक से तोरा गेलो। अंगना में लियो। हाँ। आ देखिए ने नीक सन लाल तोरा कोरा में खेले तो। ठीक छौ, ले। बहुत बहुत सुन ना, धन्यवाद। ले आ राख के। हाँ। आ तब तक हम सब एते बैसल छियै। हाँ। कइने देर में तो तकदीर के खेल तोहर दिखा दे ऊपर वाला। हाँ, ई चल। ये बंद करना, बंद करना। बंद कर, के बंद कर, लागल हो बंद कर। दुश्मन सब तोरा पर। हाँ। जो। बंद कर, जो। जो जो जो। देखी तू करोड़पति बन गेला। देखी जेवर जेवरात से आ भरल राख रहतो, के सोना चांदी राख के रुपया अपना पैसा। अपना देवता के एक बेर गुहार कली है। हम सब एते छियै ने बैठल? हाँ, एते हाँ, छियै, एते छियै। के जल्दी राख। आइ तऽ हम करोड़पति बनबै। जो, चल चल। चल चल चल। जल्दी भाग, ई चल आ, जल्दी भाग। चल चल चल। हाँ हाँ, ओ तऽ कहलकै रहए बीच बेड पर दऽ कऽ रहै लए। हाँ, झाँपि देले। आँय, आइ तऽ हम लाखपति बनि जेबै। ए, गाड़ी घोड़ा बंगला सब हमरा जे छै से भऽ जेतै। हमर घरवला सब दिन मजदूरी करैत करैत जे छै से पतन पड़ि गेलै। हाँ, आ वएह नहि, आ बाझिन नामसँ जे छै सेहो मुक्त भऽ जेबै। आइ 22 सालसँ समाज सब, पूरे गाँवके लोक सब हमरा बझनिया बझनिया कहै छलै। आइ जे छै से बहुत हम धन भऽ जेबै। हाँ, कहलकै रहए लाल कपड़ा सब दऽ कऽ आ बीच बेड पर तू झाँपि दिहे आ तू जे छै से चुपे चाप भऽ जइहे। हाँ, प्रणाम करै छी। हमरा जे छै से हाँ हाँ, आब तऽ कहलकै रहए तू ओहिठुमासँ हटि जइहे आ ओन्ने आँखि मुनि कऽ खड़ा रहिहे, अपने जे छै से पूरा धन भऽ जेतै। आइ तऽ हम जे छै से करोड़पति बनि जेबै आ हमर घर सब बंगला बनि जेतै। ठीक छै। आब तऽ भऽ गेल हेतै, आब जाइ छी। हाँ, आब तऽ आब आइ कते खुश। ई ई कानवला चलि गेलै तऽ चलि गेलै, मंगलसूत्र लऽ लेलकै तऽ चलि गेलै, कोइ बात नहि। कते देर रहबे करे, 40,000 के रहे। आब तऽ हम लाखपति करोड़पति बनि जेबै। आह, हाँ, एना नहि, एना केना उघारिए, केना उघारिए? आँय, एना कऽ। हाँ, एहिमे कऽ एके बिछा लेबै। हाँ, आँय, हाँ, आँय, एनेसँ एनेसँ उघारिए, एनेसँ। आँय, कहलकै जे बीच बेड पर दऽ कऽ लाल कपड़ासँ झाँपि दिहे तऽ बहुत जे छै से एकदम आँय, पूरा जे छै से सोनाके गगरी जे छै से एतऽ रहतौ, ओहिसँ तू करोड़पति बनि जेबही। आँय आँय, ई तऽ जेनाही जे छै से देने रही पत्थर, ओनाही पत्थरे नहि बैठल रहलै। आँय, हाँ, आइ अंगने में बैठल छी, हम जाइ छी। गे माय, गे माय, गे की भेलै गे? ए कान वाला और सब लऽ लेलकै, कतऽ गेलै गे? गे तऽ हमरा गे केहन के हमरा ठकलकै। गे माय, गे माय, गे मंगलसूत्र सब लऽ लेलकै। गे गे, कुछो नहि जे छै से बन। आँय, ई सब कतऽ चलि गेलै? आँय, आब हम की करबै? आँय, कतऽ गेलै? आँय, नहि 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 नहि, सब हे जे छै से मंगलसूत्र लऽ लेलकै, कानो वाला आर लऽ लेलकै गे, सब ठकि लेलकै, दुनू मंगलसूत्र हमर ठकि लेलकै। आब हम घरवला के की जवाब देबै? ओ भगवान, गई पत्थर दऽ कऽ ठकि लेलकै हमरा, पत्थर बना देलकै। भैया, आ की बात है कोई छी आया? आ की बात भेल, बताउ ने ये। अयो, की बतायब, हमरा मारबै यौ। कोन बात है, बतेबी तब ने बुझबै है। बता ने कोई रहल छा, की बात है? यौ। चपाती बनैया तऽ वएह बिछै छलियै तऽ तीन गो आदमी अयलै अङ्गना। हाँ। तऽ ओ कहलकै कि जे तू बहुत दुखियारी लगै छै। दूगो मरद रहै आ एगो ओहिमे मौगी रहै। तीन आदमी रहै? हँ। एकटा महिला, दूटा मरद? हँ। हाँ, ओहिके बाद? तऽ हमरा कहलकै कि जे तू बहुत दुखियारी लगै छी आ तू जे छै से तोरा 22 साल बियाहके भऽ गेलौ, बच्चा आर नहि होइ छौ। हम कहलियै नहि। हाँ। तऽ कहलकै कुछो दान दक्षिणा कुछो जे छै से खर्चा कर तऽ तोरा हम जे छै से सब पूरा कर देब। तऽ हम कहलियै हमरा घरमे तऽ पैसा नहि छै। अहिने आनलियै तऽ सब्जी आनै लए चलि गेलियै, नहि रहै पैसा। तऽ ओ कहलकै कि जे इएह कानवला आर तऽ कहलकै जे तोरा गोहारि करै छियौ आ तू जे छै से ई सब दऽ दही तऽ तोरा जे छै से धन दौलति सब भऽ जेतौ आ ओहिके बाद जे छै से बाझी नामसँ तोरा हटि जेतौ, मुक्त भऽ जेमे, जते लोक ताना मारै छौ। तऽ हैया ई पत्थर देलकै आओर की कहलकै से सुनियौ ने। एप्पल छलै के? ओतबी नहि, एहि पत्थर के कहलकै जे बेड पर जे सुतै छियै, हाँ। कहलकै लऽ जो आ जे बेड पर सुतै छी ताहिमे बीच मे एना कऽ राखि दीहे। हाँ। आ लाल कपड़ा से एना कऽ झाँपि दीहे आ आँखि मुनि कऽ तू कोना मे खड़ा रहिहे आ आधे घंटा के अंदर भी जे छै से ई सोना के गगरी बनि जेतौ, ओहिसँ राता राति जे छै से तू करोड़पति बनि जेबही। हाँ। वएह बहकावा में हम देखलियै बहुते खुआब आ ई पत्थर लेलियै आ तब हम राखि देलियै आ लाल कपड़ा से झाँपि देलियै। हम आँखि मुनि कऽ एना कऽ रहलियै खड़ा आ फेर गेलियै देखै लए तऽ जेनाही हम ई पत्थर रखलियै ओनाही पत्थर रहलै। आ ओतऽसँ एलियै तऽ ई आर कहलकै तू जो, हम बैठले छियौ। एलियै तब ल नहि छै हमर गल्लो वाला दुनू मंगलसूत्र कान वाला लऽ कऽ। बाप रे बाप, गे जिंदगी बाजे कमाइत कमाइत तुम्हारा जान मार देला आ जे हो संपत्ति हमारा देने रही तकरा तू बर्बाद कऽ देला। आय गे, जे तोरा कोनो बात समझ में आबै हो कि नहि आबै हो? आय। हम बहुत बड़ा गलती केलिए, हम नहीं बुझायल हमरा। गलती ना कही तू, गलती ना करी का? दिन रात कमाइत के जाए हम जे परेशान होइ छी कमाइत कमाइत, जे हमरा घर में कोनो दिक्कत नहीं हुआ, घरवाली के कोनो तकलीफ नहीं हुआ। आय आ ई संपत्ति हम कते रात के तक रखने रही आ तक जो लुटा देला तू। अब हमरा माफ कर दिया। अब कोई चीज बिना अहाँ से पूछल हम केकरो बहकावा में नहीं आयब, माफ कर दिया। माफ कर दिया, माफ कर दिया। आय बाप रे बाप, यहाँ से कहे है जे मूर्ख लोग घर के बर्बाद कर दै है। आय ई कौन समझ आबि गेलै? ई मर्दा मौगी के फेर ये पैर का जे सब संपत्ति लुटा देलक घर के। उ कहलकै अब तोरा घर वाला के मजदूरी से मुक्त करबे ते आब माफ कर दिया, आब हम केकरो बात में नहीं आब। भऽ गेली मुक्त? हाँ। आय भऽ गेली करोड़पति गे? नहीं नहीं नहीं। यहाँ दुआ तोरा कहै छियौ, कोनो काज कर तऽ हमरा से पूछि लेल कर जे ई काम करियै कि नहि करियै। हाँ, ये कान पकड़ै छी, आब बिना अहाँके पूछल हम केकरो एगो बच्चा तक के बात में नहीं अयबै बिना अहाँके आज्ञा से। हमरा से बहुत बड़ा भूल भेल जे अहाँ से हम नहीं पुछलहुँ। हम ई सारे गरीब हम छेबे छलियै, तू जे ई संपत्ति जे हो छल हमरा पास में तकरा तू जे ई लुटा देला और तू गरीब हमरा बना देला। आँय? अब अब सपना में देखिए कान में का झुमका आ गला में कल मंगलसूत्र। नहीं, माफ कर दिया, माफ कर दिया। उड़ी ना, माफ कर दिया। तू माफ लग रही छा, झोटो भर के पिला दू हम तो नहीं रहा। नहीं। कखनो कखनो जे है छोट छोट गलती बहुत बड़ा गलती भऽ जाइ है, बुझली कि ना बुझली? अहिना जे ठक ठठेरी सब जे ई पत्थर दिए लगै आ एहिसँ गगरी निकलि जाय तऽ लोक कमेतै खटेतै नहि, आ अहिना गगरी निकलि जेतै धनी मनी भऽ जेतै। आँय, ई कोन दिमागमे एलै बात? समझदारी से काम ले, समझदारी से, बुझली कि ना बुझली? ए तऽ अहिना लोग बर्बाद कऽ दे क्षण मिनट में। माफ कर दिया। बताई खताई कहीं के कान को पूछताछ नहीं करे की की काम करे। की नहि करे के है। खा रहल हन हमरा, सब चौपट कऽ देलक हमरा, जिंदगी भर के मेहनत हम बर्बाद कऽ देलक ई। देख लेलियै अहाँ सब, कनी गलती के कारण जे एकरा कते संपत्ति लुटाबऽ पड़लै। ताहि दुआरे अहाँ सब सतर्क रहू आ मेहनत से कमाउ, बुझलहुँ कि नहि, आ अपन परिवार नीक जकाँ चलाउ, कियाकि समय से पहिले आ भाग से ज्यादा न केकरो भेटलै हन न केकरो भेटतै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।